सचिव जी नमस्कार। नमस्कार सर। आइ तऽ पूरा मिथिला एकदम गदगद हैत, पूरा देश जकाँ। जी बिल्कुल। कियाकि पीएम आयल रहथि एहिठाम मिथिलामे जी जी तऽ कहने रहथि कि पाकिस्तान आतंकियों को धूल में मिला दूंगा। जी धूल में तऽ मिल गेलै। जी की छै मिथिलाके हालचाल? जी एकदम प्रसन्नता के माहौल छै चारू दिस मिथिला में, आ मिथिले नहि पूरा देश में आइ प्रसन्नता के माहौल छै। आ जे भोर भेलैए से प्रत्येक भारतीय के लेल एकटा सुखद संदेश लऽ के एलैए। आर ध्यान देबाक योग्य ध्यान देबाक वाला बात छै जे काल्हि जानकी नवमी रहै, आ जानकी नवमी के दिन जे छै से भारतीय सेना जे छै से आतंकक लंका के ध्वस्त केलक है। 9 ठाम। 9 ठाम, आ ओकरा सबके धूल में मिटा देलक, मिला देलक है। से बड़ा मने हमरा सबके मने पूरा मिथिले मिथिले नहि पूरा भारतीय के लेल आइ गौरव के दिन छै। वाह, बड़ा मतलब ई तऽ आतंक के लंका, जी जी आतंक के लंका तऽ मतलब बड़ा बढ़िया पर्याय भऽ गेलै। जी तऽ हमरा एकटा मन पड़ैए कि जखन पीएम ई बात कहने रहथिन मिथिलाके धरतीसँ, तखन बहुत सनक लोकके ई लागैत रहै कि ओ सियासी बात छै, जी बिल्कुल ओ मोन राखै लए कहि रहल छथिन। जी जी लेकिन पीएम के बात ओ ठीक 15 दिन बाद पहलगाममे जे भेलै क्रूरता, तकर ठीक 15 दिन बाद ओ जे पराक्रम जे सेना देखेलक, निश्चित तौर पर पीएम के लऽ के लोकके एकटा मानस बदललै कि जो कहता हूँ वो करता हूँ। जी बिल्कुल। तऽ की लोग मतलब ग्राउंड पर की छै? ग्राउंड पर लोकके तऽ ई इच्छा रहै, जहन पहलगाम हमला भेलै तऽ एकटा आक्रोश रहै हर भारतीयके मोनमे जे एकर ई बहुत नृशंस घटना छलैए आ ओहि घटनाके जवाब भेटक चाही ओहन लोकके। प्रधानमंत्री ओ वादा केने रहथिन आ संजोग से जे छै से मिथिलाके धरतीसँ ओ वादा केने रहथिन, से ओ वादा जानकी नवमी दिन पूरा भेलै। आ सबसे ओहिमे एकटा अथी छै जे आतंकवादी सब जे आयल रहै ओ कतहु ने कतहु के प्रयास रहै जे भारत के जे मने सांप्रदायिक माहौल छै ओकरा नष्ट करैके, लेकिन भारतीय सेना आइ हमरा सबके गौरवान्वित केलक। आ प्रेस ब्रीफिंगमे हमसब देखलहुँ हेँ जे ओहिमे एकटा हुमा कुरैशी छथि, एकटा सिंह छथि, ओ सब प्रेस ब्रीफिंग मतलब हर सम्प्रदाय के हिंदू मुसलमान सब लोग छै। जे मने आइ एक एकटा भारतीय जे छै से एक संग छै आ ओहि पर प्रसन्नता जता रहल छै जे आइ पाकिस्तान में और पीओके में जे आतंकवादी के अड्डा सब ध्वस्त भेलैया ताहि पर बहुत प्रसन्नता छै एहिठाम। मतलब एक जे साजिश षड्यंत्र रहे, षड्यंत्र रहे जी कि हमर सबके गंगा जमुनी तहजीब के खत्म करे के, ओ तऽ फेल भेबे कयल। अहाँ कहै छी एकटा मैसेजो भेटल। जी अहाँके मिथिला जे छै अपन खास तौर पर गंगा जमुनी तहजीब लए जानल जाइ छै, बिल्कुल मिलत लए जानल जाइ छै। जी तऽ आइ मतलब ई हर्ष के अतिरेकमे सब मर्यादा के पालन करैत सेहो जरूरी छै ने? जी बिल्कुल। हमसब अखन तक देख रहल छी जे कोनो एहन अथी नहि छै आ मर्यादामे भऽ रहल छै। आ नीक बात छै जे सब ठाम से जे छै से भारतीय सेनाके लेल जे छै से हमसब अखन कतेक ठाम से खबर देखलहुँ हेँ जे बहुत रास मस्जिद से जे छै से मने प्रसन्नता व्यक्त कयल गेलैए, भारतीय सेनाके शाबाशी देल गेलैए, बहुत रास मंदिर से शाबाशी देल गेलैए। तऽ ई एकटा बहुत नीक जे छै से मने आइ हर भारतीय जे छै से भारतीय सेनाके लऽ के जे छै से गौरवान्वित अछि। वाह, बहुत अच्छा। तऽ हमहूँ सब कही कि जय हिंद, जय भारत, जय भारत। आ बहुत बहुत धन्यवाद अहाँके, अहाँ समय देलहुँ, बहुत धन्यवाद।